नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँ के अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबेना नहीं बिसरब। भरि दिन तऽ काम करैत करैत मरैत रहै छै असगरे, न बुढ़बा थार छै न बुढ़िया के। एकटा जे छै ने दीपनेसी बाबू दीपेने मन रहै छै, हरदम हरदम बैठल रहतै, आना लेना रहतै, फैशन करैत रहतै, चलैत रहतै, ऐठ ऐठ के बजैत रहतै। पानी लाबू ने, जेहने मन तेहने छै। सुनो ने से पानि मांगै छी। कथी कहै छै? पानि लाबू। पानि देब अहाँके? अहाँके हम बाबू के कर्जा खेने छी, पानि देब बाबू के कहै छी पानि लाबू। सुनै ए कोइ दिन आज हमरा तुमने भीरू से हम कहै छी अहाँके पानि मांगै छी, देखै छी खाना हम घर देब हम कहै छी की ल दै छी पानि लाबू। ए कथी ले लड़ाई करै जाइ छै? कथी भेलै कथी भेलै कथी भेलै दाइ गे? कथी हमरा पानि मांगै छी नै दै छौ? कहै छी पानि लाबू नै दै छौ। हम कहै छी जेबै घुमै लए, हमर साथी सब फोन करै छै। फोन कर पानि देल हम जाइ छी। एके रति पानि दे दे धाल की है? कथी ले पानि देबै से अहाँके बेटी बैठल रहत, हमरा पर आरोप चलबैत बाप रे बाप, के कहू जानी जात बाज लैया। ए ओकरा जब कुछो न दाउ अपन 10 बज गेलै नै देखै छ, 10 बज गेलै अपन 10 बजे या 12 बजे से मतलब नहीं है हमरा। के एकरा सुनता न रहबे न करै छै। कथी है जातो कथी रहल है तोरा हरदम ओरा छोड़ी दखल दै छ। हां उ जे बैठल रहै छै ओ हमरा खाना होटल से खा दै जा चल जा हरदम 24 घंटा वही छोड़ी कथी ले जेबै से भाई कथी कथी छी बियाह क्या किया छी भाई कने छी त कने हमर बेटा पे छी कि नै ककरा पे छी? हां खो पर झंडा नहीं तब आयल छी मुंह में तो हम न बड़ा जबर पुतो सगल लागल नै छ भाई तोज भाड़ा में सोच लिया न चढ़ल छै ओते ओकरा से लड़ भात कहै छै गुस्सा लगा छिटका पर। तो पानि हमरा बता दी की हतिया देखी दे देखी दे देखी बेटी के समय अपना टांगा नहीं देलियै से नहीं देले छ टांगा त ओकरा बेर भेल छला। ए ओकरा बेर भेल जाय आ फोन करे ला बेर नहीं हिय। सब बात तोही बुझै छी की तोरा मन छौ? हम नहीं तोरा मन छौ की मन छौ? हम लड़ाई कर भात रह के वाला कम बचे त हम बैठ के खेतिए बुझिए ना, तैयो हमरो अधिकार हम मांगे रहल। बेटा पहिले तब न तोरा घर वाला। ए अहाँ के बेटा न त कहू त बेटा के की की बाप का किए न बात बुझै छै किए कर दुनु सब पूरा झगड़ा खौक झगड़ा के मिल के हमरा पर भिड़ल छै ना त हमरो घर वाला विदेश गेल छै ना त आब दियौ एको टका लाख हमरा देखा दियौ, बेटी के बियाह के देखे जा पढ़ा के हमरा देखा दियौ। बाप रे बाप ई त पैस पड़े छै त यार हमरा देखा दियौ ना एखन पैसा लाके तब न बुझब। जाइए देतै आब त हमरा मन हैत न से से करब बैलाइए देतै हमरा के बैला देतै। चुपो न ने हमरा ले सब। ए चुप रे बुझ गेलिए बुझलिए बुझलिए बुझै नै छ पुतो ओते कथे कथी पसंद के छै से नै बुझै छ। बेटा के ओत हाथ में टाका छै तोरा हाथ में की छ? हैं भले सबल ओकरा से झगड़ा करैत रहब काहे कि ना ओहो टाका अखन देखी दे देही दुदा कब त अखन स्कूल के बेर भेल चला चलिए गेलै की भागे। ए वही ना बात छै वही ना बात छै लोग तोरा त मन की है छ ओ छली के पुट हमे जखन जखन काम करल जाइ छै ना तखन तखन उ काम अड़बैत रही, ओकर काम अड़ल हम करे वाली नहीं छी। अखन गेल अभी त की भागे कथी ले करब से करब ठीक नहीं करै छ कथी करैय कुछो न करैय छो न करै छै किछो न करै ए भेलै ना बेटियो के नै कहबा त केना हेतै ओकरे टा कहबा। ए नै गलती छै त हमरा पर चढ़ल रहतै। पहिने मांगलका हबर हबर से जा चीज की हेतियै हम पहिने और एक दिन कॉले पर जाइ छियै पानि देलो भए गेल। ए ओ कॉले पर जाइ छियै त की हेतै की भए जेतै? अहाँ के बेटी छी ना त अहाँ बेटी के पूजा करू जे मन है से करू बुझलियै ना। हमरो रख के my बाप बेटी जाना छौ तोरा जाना छौ देखिए हमर बेटी ओहिना करै छै। हां तोर बेटी ओना नै कर केहन देखिए दौड़ै घुरै छै कि नै घुरै छै। ए चुपा न हमर बात बुझा न चुपा न कहू अते बाज दे लोग त ओते बजै कथी न से चुपा चुपा आबो चुपा बेसी बाजैत रहै छ। कते कते भंगा गाछ फुटि गेला फुटिए गेला जेना कते संपत्ति उठा के देने छै बाप। बाप रे बाप दुनिया के एकदम अथी पर प्लेन पर नेने आयल छलै एकटा बैठा देलक। प्लेन पर नहीं नेने छलै गाड़िया पर आयल छलै फेर त आयल छलै ना बे तोहा छोड़ी के चुप भऽ आबो ने चुप भऽ छोड़ी के एको बेर के सोहाय छै ओकरा फेर कहियो छोड़ी छोड़ी चुप त तहु त ही नै छ एकोटा एकोटा तोर ऊपर हुआ दे वाला बात नहीं छै। ये उ छै ये उ ये 19 छै ई छै 20। हां त हमर 20 रहबै ना वएह छै हमर साउस। बेटिया के सिक्का पर चढ़ा त काहे कि ना सिक्का पर चढ़ा त बेटिया के सिक्का पर चढ़ा बेटी के देखै छै न हमर बे आयल छै संग बेटियो के नै कह देख गेलियो आब हमरा सबके घर में बर्दाश्त नहीं थे। हम मुआ भैया फोन करे छै अपना दुआ से तब आइए हम देखा दै छै सबटा को। बाप रे बाप आब त फोन करबा त उल्टाइए देते हमरा और के घरे से बैला देते। आब चल जाइत रहबै तोरे और के नहीं। सब गोरा मिल के उल्टाले फरती करैत रहै छै न असगरे रहै छै तै दुआरे न चढ़ल रहै छै। आब देखा न नखरा देखा दै छै। ओतेक ने बुझा ओतेक ने बुझा खाली बात सुना या ना सुना तुरंते घर के बता आप विदेश में जाय छ फोन करेला ओकरो टेंशन आता घरों में लोग के टेंशन आ ओकरो टेंशन। चुपचाप मोबाइल राख दो हम कहै छियो फोन तोर करे के नहीं जा फोन करबा त नीक नहीं हेतौ हमरो से। ये हम देखा दै छै न ओ सब जे हरदम हमरा से लगल रहै छै न सबटा तेहन एके रंग भए गेल छै। हेलो। हाँ हेलो। बड़ नीक लागैया न से कहू त की भेल टेढ़ी वाली बलो से कानै छियै कथी भेल? कान में नहीं त सबटा जे सब मैथिल मिल के जस करे हमरा मारैया गारि पढ़ैया बात कहैया बड़ नीक लागैया न। ए ओतना छै अंगना में के बाबू छै my छै या उ छौड़ी छै और कहाँ छै कोई के झगड़ा करे? अहाँ के बहिन दीपनेसी जे ये वएह सब खेला करैया। मर गारि तार पढ़लक मारलक तारलक? गाइरे टा पढ़लक मारबे टा खेलक की की न खेलक। अरे तोरी मतलब बेसिए क्या का मारना है? नहीं अहाँ के बड़ नीक लागैया ना त दियौ पैसा कमे कमे my बाप का पैसा। आप देख लियो तो पैसा कौन भाजक केना कमबै छियै हमरा केना घर पठबै छलियै। आप पैसा ला के देख हे कानियो नहीं न त विदेश में हमरो काना पड़तै हमरो आँखि से हर हर लोर खसे ल करैया यहाँ कानियो नहीं एको दाय। आदमी के दुख अहाँ बुझैत रहितियै तब न बड़ दुख बुझना छै। ई छोड़ी एहन नटीन नहीं रहे बाप रे बाप बड़ झगड़ा केलक बेसिए क्या के मारलक या खाली बैठल रहिया काम अड़बैत रहिया। ई तीनू प्राणी मिल के थौआ क्या देना हेतै ओकरा देखियो त आब केना हे यहाँ नहीं एको दा धना फिकिर करू कानियो नहीं एको दा एकदम ठाठ से रहू पैसा एको रुपैया रहबै जिए ने घर में मुश्किल छै रहबै केना से कहू त एको रुपैया नहीं पठेबै घर में। यहाँ नाम मात्र 10-20 हजार 30 हजार टका तक महीना में पठा दे पॉकेट खर्चा। अब बुढ़वा ला त एकोटा चौवनी नहीं एवरी देब हम पठेबै। नहीं हमरा ल कथी ल पठेबै जाना बुढ़वा बुढ़िया ल पठेबै घर वाली के न पीटत। अखनी 18-18 घंटा ड्यूटी ओवर टाइम मिला के हम करै छियै ओइ छोड़ी के बियाह करे दुआरा बुढ़वा बुढ़िया खेतै नहीं चटना मरतै ई दुआरे बुढ़वा खेलकै हमर कमेला की हमरे कनिया के लगलै डंगबै ल खो मारलक तीनूटा मिलका तीनूटा मिलके मारबे न केलक। आगो बाप एक दा वीडियो कॉल करबा देखतिए कर जे वीडियो कॉल बुझलिए कते खिसियाल छै हमर टेढ़ी वाली। आन दिना वीडियो कॉल के नाम लिए धड़ाक ना खोले के जाय वीडियो वो कॉल नहीं करबे एते कहीं खिसियाल रहते बड मारना छै अंदाज। हे यहाँ नहीं धना करू बुझलिए यहाँ नीचे से जाओ घर पैसा यहाँ घरे जाय छै बुझलिए ना मगर आब अहाँ आबू तबे फरियेबै। 22 तारीख के पैसा यहाँ नाम हम 30,000 पठा दै छियै यहाँ सिंगार पटार फलना चिलना जे यहाँ के काम पर चेक करब और पैसा एकोटा बुढ़वा के नाम से नहीं पठेबै। हाँ लिए त राखू लिए रख दियो जाय छी हम सुतब कोनो काम करत करेला त हम छोड़ जाओ सुत रहब सुत के उठब करते भनसा ई सब केलहा भनसा खाबा सुत रहब। यदि ई वीडियो अहाँ सबके नीक लगल हैत त लाइक करू सब्सक्राइब करू और शेयर करेला नहीं भूलब। जय मधेश।